बात कनी पुराने, एक आदमी के लड़का जे है से पंजाब कमाइत रहे, तो कहलकै रौ सबके देखलकै रेडियो सुनैत। आब तऽ रेडियो के जमाना खत्म भऽ गेलै, जहिया रेडियो चलले रहै तहिए के बाद देखलकै रेडियो के सुनैत, तऽ जे है से कहलकै हमरा पंजाब से एकटा रेडियो नेने अबिहे। तऽ ओ छौड़ा नेने एलै, ओकर बेटा नेने एलै। तऽ पहिले तऽ पटना दरभंगा खाली मात्रे बजै, तऽ पटना दरभंगा सुने लोकगीत समाचार प्रादेशिक समाचार, आ फेन बंद कऽ के राखि दे, एनाहिए सब दिन सुने। आ एक दिन की भेलै कि जे से ओकर रेडियो गिर गेल रहै, तऽ गिर गेलै तऽ कनि की फूटि गेलै, लेकिन बजै सब कुछ ठीक ठाक है। तऽ ओकरा विचार भेलै कि आब कुटमैती जाइके समधियौना, तऽ समधियौना गेल। तऽ पहिले लोक जाइ छलै समधियौना तऽ एक दिन दू दिनमे कहाँ फरियाइ छलै, एहि बेटाके समधियौना ओहि बेटीके समधियौना सब होइते होइते 10-15 दिन लागि गेलै। आ 10-15 दिनके बाद जे घुमिकऽ एलै तऽ फेन ओकरा इच्छा भेलै कनि रेडियोके सुनी। तऽ रेडियोके जे सुनऽ गेलै तऽ ओहिमे जे है से की भेल रहै कि एकटा मुसरी जे है से दवाइ खा कऽ फुटलाहा दऽ कऽ पैसि गेलै आ अन्दर जाकऽ तार काटि देलकै। तऽ आब उठा कऽ लौलक, एहिके घुमाबै, निचलाके घुमाबै, उपरकाके घुमाबै, बजबे नहि करै। तऽ ओकर बेटा सिखा देने रहै कि जे कहियो नहि बजतऽ तऽ देखै छ पछाड़ीमे ई खोलि कऽ एहिमे जे है से बैटरीके सेट कऽ दिहऽ, तब जे है से फेन बाजऽ लगतऽ। तऽ बुढ़बा चारमे जे खोसल रहै रुपैआ ओ निकाललक आ दोकान पर से बैटरीके लाबि कऽ सेट कऽ देलकै, लेकिन तैयो जे है से फेन उपरका घुमाबै निचलका घुमाबै फेन नहि बजै। आब जे कुछो केलकै नहि बजलै तऽ मन एकर एकदम तमसा गेलै, कए दिन भऽ गेलै रेडियो सुनला, लेलकै आ उठा कऽ पटकि देलकै। उठा कऽ जे पटकि देलकै तऽ दू फाँक भऽ गेलै आ मुसरी जे है से तरमे सुखा कऽ हड्डिए मात्रे बचल रहै। तेना कऽ देखै कहे सार बोलू गवैया तऽ बोलू तरेमे मरि गेल छलै तऽ गीत के गौतै। तेनाहिए एक आदमीके बेटा जे दिल्ली कमाइत रहै आ ओतऽसँ एलै तऽ टर्च नेने एलै। टर्च तहिया चलले रहै, आब तऽ टर्चो सब मिलायल जाइ, नया नया चार्जेबल कोन कोन टर्च चलि एलै, तहिया बैटरीवला टर्च चलले रहै। तऽ लेने एलै आ अपना बाबूके कहलकै देखऽ, टर्चके एना कऽ स्विच चढ़ा देलकै ऊपरमे, हाथमे पकड़ा देलकै, कहलकै देखऽ एना बढ़े एना बढ़े, एना कऽ लेलकै। रातिवला बात रहै आ ई तऽ नया आयल रहै तऽ अपन सङ्गी साथीमे भेँट घाँट करऽ चलि गेलै। ई एना कऽ टर्च बारने बारने गेलै दिशा मैदान तरफ, नहरि कातसँ घुमि कऽ एलै, फेर एना कऽ ऊपरमे बारने बारने एना कऽ एलै। तऽ ओकर बेटा देखलकै तऽ कहै एना बारे है, तऽ ओ टर्च एना कऽ लेलकै, एना कऽ नीचाँमे घुमा देलकै, देखऽ नीचाँमे एना बारबह तब इजोत करतै। तऽ ओ बुढ़बा कहै छै हँ रे तू हमरा सिखबै छै, एनामे तऽ सार सब तेले हरा जेतौ बलू। अपना ओहिठाम शराबबंदी अइ बिहारमे सबके बुझै छियै, तऽ पिनहार सब ओहि पार चलि जाइए, नेपाल बॉर्डर ओहि पार। तऽ मोटरसाइकिल पर दूगो पार्टनर बैठल ओहि भाग गेलै आ ऊपर देलकै जे है से ऊपर भाग जाइए तऽ कनि बेसिए मारि दै हइ, तऽ पी कऽ घुमलै। तऽ घुमलै तऽ जे पछाड़ीमे जे बैठल रहै तकरा जे है से नशा लागऽ लगलै। आ कतेक आदमीके जे नशा चढ़ै हइ तब ओकर के जे मर्दानगी अन्दरसँ जगैए, तब कला काला लगा कऽ है कौन बोलने वाला है, पूरा कौन फरिया लगा, आब वो एक्शन सब दिअ लगलै, कौन बोल सकता है, पुलिस नहीं बोलेगा, पुलिस को देख लेंगे, इस ऐसा तैसा। आब अगियारीमे जे रहै से अभी नशा नहि चढ़ल, तू कहलकै भाई ई तऽ बोलू सब देखार चिन्हार करत आ कानूनी पाबंदी तऽ हमरो पकड़ि लेत। तऽ ओकरा पहिले समझौलक आ नहि जे बजलकै तऽ कहलकै रौ सार। आब देखियौ दारू पीलाके बाद जे से के सार के करा के बहिनोरा तऽ सङ्गी साथी रहैए, आब दारुए पिन्हारके किला कही। आ बात जे है से आइ काल्हि ने पढ़लैके बात करी तऽ पहिलुका लोकसब कम पढ़ै छलैए, चौथा पचमा अठमा एना कऽ कऽ 10मा तक पढ़ै छलै, आ आइए बी ए तऽ कोइ कोइ पढ़ै छलै। आइ काल्हि सब लड़का सब पढ़ैए, बढ़िआँ बात है, कोइ मधुबनी दरभंगा पटना, आ लेकिन ओसब पढ़ुआ सब जे घर पर जमा हैत तऽ सब तऽ भैयारीमे रहै है, लेकिन जे बतियात तऽ अहाँ कनि गौरसँ सुनबै अलगसँ तऽ के केकर सार आ के केकर बहिनो से पता नहि चलत। संस्कार पढ़ल लिखलके एतेक बढ़ि गेलैए। लेकिन चलू हम कोन बातमे चलि एली, बात करै छलियै ओकर तऽ हँ कहलकै रे सार बोलू पिए बेरमे संतोखे नहि छलौ आब बोलू रंग तू रह एतऽ, ई अपन जान बचाबऽके लेल छोड़ि कऽ घर पर चलि आयल। घर पर जे एलै तऽ दूरापर पहुँचैत पहुँचैत आब एकरो नशा लागि गेलै। तऽ दूरापर जे है से मुँहे पर रहै भैँसी बान्हल, तऽ भैँसीके पिट्ठी पर हाथ देलकै तकरा नशा लागल, तोरा बुझेलै कि जे भौजी अइ, आ नङ्गरी पकड़ेलै तकरा बुझेलै कि भौजीके चोटी अइ, तऽ नङ्गरी पकड़ि कऽ हिलबै आ कहै भौजी अइ, भौजी भौजी। भोरे तऽ छलियै दूटा जुटी गुहने, अखन एके गो। के बात करी तऽ विभिन्न प्रकारके दारूके लीला अइ। आब एक आदमी देखते छियै अखन जे शादी विवाहमे कम्पलसरी भऽ गेलै दारू, समगर्जे सब बाबते पिए, एकटा बियाहमे लड़को पी लेने। आब आइ काल्हि बुझै छियै बियाह कम आ शूटिंग बेसी होइ है। आ मंत्र व्यवहार आ विध दूगो छूटो जेतै तऽ कोनो बात नहीं। पंडीजी के टोकवला है, पंडियो जी सिर्फ सोचलक कि शॉर्टकट में मार कोई देखवला थोड़े। शूटिंग ढंग से होबाक चाही, 3 घंटा लागि जाए स्वयंवर काल में तऽ कोनो बात नहीं, लेकिन फोटो सबके चलाबक चाही। बियाह दान में कम जे जना हो, लेकिन शूटिंग ढंग से होय। तऽ शूटिंग होइए तऽ शूटिंग में लड़का जे है से दारू पीने तऽ स्वयंवर हुअ लगलै। आब एनहर कैमरा वाला कहे एनहर ताकू एनहर ताकू, एना माला फेर के समय होइत रहे, एनहर से लड़की के सखी सब ओकर जेठकी बहिन पकड़ि कऽ लुलकै आ एनहर जे से लड़को जे तैयार भेल माला लऽ कऽ आ कैमरा वाला कहे कनि एनहर ताकू एनहर ताकू जे वीडियो बढ़िआँ बनतै। आ लड़का दारू पीने तऽ माला एना कऽ उठौने उठौने जे से पेन्हबैके कनिआँके ओकर बगलमे जे ओकर जेठकी बहिन रहै ओकरे माला पेन्हा देलकै। ई देख कऽ कोइ नहि ताली बजौलकै, एके आदमी खाली ताली बजौलकै, जकरा माला जे गरा गर्दनमे पड़ि गेलै ओकर घरवला जे पहिलेसँ रहै से कहलकै है भने भेलै, एगो पिंड तऽ छूटल ने। देखियौ बहुते बात लोक बनावटी करैत रहैए, अन्दर मनमे कुछ और आ बाहर से कुछ और। आ जेनाकि जे मेहमानिए गेलै तऽ भूख लगलो हैत, कहतै 2 बेर चलू चलू ना भोजन टाइम, नहीं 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 खाएब, एना कऽ बनावटी बात सब जगह करैत रहैए। आ एना खेनाहारोके तेनाहिए रहैए। तऽ कुछ बात एना कहली कि जेना बाजारमे मेहमान अबै तऽ बाजारमे मेहमान अबै तऽ अधिकार दोकान दौरी पर तऽ बैठल दोकान पर तऽ कहल बैठू बैठू चाह पी लिअ। चाह पी लए जे दोकानदारके सब कहने रहै तऽ चाह दोकानवलाके इशारा कऽ देलकै, हे हे बोलू 2 गो चाय नेने आउ, आ इशारा करके नहि लाबऽके है। आब ई जे से जे मेहमान है से कनी काल बैठल देखलकै कि जे ई चाह जे से नहि लाबि रहल है, तऽ कहलियै हे हम जाइ छी, आब कतेक काल बैठबह, तऽ अच्छा बनी जा, नहि एलै चाहवला, ई तऽ टेक्निके रहै। लेकिन जे हेहर मेहमान रहै सोचला आब कहलकै तऽ चाह पिए कऽ जायब, तब कनी कालके बाद फेर कहै हौ नहि एलऽ चाहवला, तऽ दोकानदारो सोचलक कि शायद ई पिए कऽ जायत। तऽ एहि बेर जे से भेजलकै स्टाफके चाहे केनाहु समाज भेजलकै आ एहि बेर चाहलकै तऽ पी कऽ आयल। आब चलू गाँवमे मेहमान अबै तऽ केना होइ, आब गाँवमे मेहमान एलै तऽ जे से कहतै हँ हँ बोलू आउ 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 भोजनके बेर बोलू भोजन कऽ लिअ, तऽ कहतै जतेक बेर कहतै भोजन खा लिअ तऽ कहतै नहीं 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 अभी बोलू भोजन कऽ के अयबे केलियै। आब ई जे कहैवला सोचलक कि जे ई तऽ भोजन कऽ के आयल तऽ आओर केलियै ने नाम कमा ली, हँ नहीं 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 केना हेतै, भोजन टाइममे भोजन तऽ करही पड़तै, नहीं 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 जस्ट बोलू भोजन कऽ के अयबे केलियै। आब ई जतेक कहतै जे नहि करब ततेक ओ आओर कहतै नहीं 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 केना हेतै भोजन कहिए ले। एना नहिए भेलै 1 बेर 2 बेर तऽ कहलकै, तेसर बेर जे कहलकै कि नहीं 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 भोजन टाइम नहि करबै तऽ केना हेतै, तऽ कहलकै अच्छा बने ठीक है बेसी कहै छी चलू बनिया जे हइ से। तऽ जखन के कहलकै चलू तखन के एकर हँसीके जे रहै से तऽ कम भऽ गेलै, किएक तऽ अङ्गना व्यवस्था तऽ रहै नहि। आब अङ्गनामे गेल तऽ अङ्गनामे जे है से जाबे किछु बजे ओहिसँ पहिले ओकर कनिआ जे है से एते उझेल देलकै, हैं अहाँके कोनो फिकिर रहैए, चौकपर घुमैत रहै छी पत्तर घुमैत रहै छी, सबके देखै छी काम भऽ गेलै ओ काम भऽ गेलै, अहाँके कोनो धन्य फिकिर रहैए की बात, ई तऽ चुपचाप रहल। कनी कालके बादमे फेर पूछै की बात है ओकर कनिआ, कहै देखियौ ने बोलो दूरापर मेहमान एलैए, तऽ मेहमान एलै तऽ हम की करियै, ने घरमे तेल है ने तरकारी है, सबटा छाला से भोरे सठि गेल, जाउ लाबऽ चौकपर से। आब ई मने मने सोचैए जेबीमे पाइयो नहि है, पहिलुको उधार बाँकी है दोकानवलाके, आब की करू ए, आ मने मने सोचैए बेकार 3 बेर कहि देलियै मेहमानके खाइ लए, 2 बेर जे कहलियै नहि नहि कहै छलै सएह बढ़िआँ छलै। 2 आदमी एगो पार्क में बैठ कऽ बतियाइत रहे आ देखऽ तऽ एकटा मोबाइल एला से कथी कथी गायब भऽ गेलै, कैलकुलेटर गायब, आब कल वहीमे हिसाब भऽ जाइ है, कैमरा गायब, फोटो वहीमे खिंचा जाइ है, रेडियो गायब, गीत वहीमे सुनि ले, टॉर्च गायब वही से इजोत कऽ ले है, घड़ी गायब टाइमो वहीमे देख ले। एकटा जे है से मोबाइल एला से की की गायब भऽ गेलै, तऽ बगलवला ओकर साथी कहै एतबे नहि सबके चैन सेहो गायब। तेसर आदमी बगलमे सुनैत रहै तऽ कहलकै हौ एतबे तो गायब भेलै तऽ कुछो नहि भेलै गायब, हम दिल्ली रहैत रही आ हमर कनिआ कहलकै हौ सब कोइ बोलू जे है से फोन लेलकै आ फोनमे बतियाइ, हम दोसरके फोनसँ कहिया तक बतियाइत रहू, जे एकटा हमरा फोन भेज दिअ हमहूँ वीडियो कॉलसँ बतियेबै। तऽ कहली ठीक है भेज दै छियै, भेज देली, बात होइत रहै बड्ड नीक। एक दिन जे है से मोबाइल हमर स्विच ऑफ रहे तऽ पड़ोसियाके फोन पर जे फोन केली तब पता चलल कि मोबाइलके संग संग एक दिन हमर कनियो गायब। जी हाँ, हम आर के कुशवाहा अपने सबसे विनम्र निवेदन करै छी कि जँ वीडियो नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य करबै, साथे हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो अवश्य करू। जे अहाँ वीडियो देख रहल छी ऊपर में लिख कऽ जेतै पेज के नाम हम सब छी मिथिलावासी, पर क्लिक कऽ कऽ फॉलो करियौ। आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ मिथिलावासी चैनल के सब्सक्राइब करू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।